हँ, कतऽ की करैए नहि करैए। जा तऽ जहन अहाँके भाय हमरा बुझत गार्जियन, तखन ने हम रहबै गार्जियन। भरि दिन कतऽ रहैए, की करैए, हम की जान गेलहुँ? हमर माल जाल सब ओनाहिते एखन तक कुकरैए भूखले। सानी नहि लगेलियै हँ तऽ भूखले छै ओसभ। कनि होइ छै, कनि सानियो लगा दै छियै। तऽ अहाँ गेलहुँ हँ ने हमरा कपार पर आ गर्दनमे ढोल बनि कऽ। हँ, तऽ हमरो ओते आब नहि हैत ई ढोल बजायल। अपन ढोलके लऽ जाउ अपने पास। अहाँके भाय छी, हमर केओ नहि छी। हँ, चलू, राखू। सबके खाली करै लेल हम छी आ हमरा लेल केओ भौजी, नहि। 200 रुपया दू ने। कतऽसँ देब 200 रुपैआ? पोखरि, नगरा काका के पोखरि में मछली मारा है। तऽ हम की करियै माछ मारै छी तऽ? है, कहीं के आयल छी तऽ दू ने। हमरा पास अपना 1 रुपया जहर खायके लेल यऽ ने। हँ, अहाँ एक बात अहाँ कहू, अहाँ जे भरि दिन अहाँ भेल फिरै छियै, माछ मारै छियै, तऽ केना पैसा ले लेलियै दौड़ कऽ? हे, कहने छियै नगरा काका के रुके लेल। जिंदा मछली है, जिंदा मछली। जिंदा रहैया, मरल रहै, हमरा से कोनो मतलब नहि यऽ। हम अहाँके तऽ अपने खाली जिंदा भऽ कऽ तऽ मरि गेल छी। एगो कभी जिंदा लाश तऽ छी। अहाँ से जहिया से कभी घर मे एलहुँ तहिया से। अहाँ से जब भी पैसा मांगे छी तऽ पैसे नहि रहे, पैसे नहि रहत रहे। तखन ने। हँ, आ एक बात अहाँ कहू जे अखन तक हमर गाय सब घुकरैया खेनाइ बगैर, कनि भेल जे सानियो लगा दै हँ, तऽ अहाँ खाली छियै? गाइए के फेरा में रहै छियै। हम अभी पोखरि में मछली अहाँ मराइ कथी छै के से फेरामे नहि। रहै छी यौ? अहाँ कथी के फेरामे रहै छियै जे केना घर चलतै ताहिके फेरामे, कि अहाँ एहि फेरामे रहै छियै कतऽसँ लोक भोग कऽ कऽ कतऽसँ की मिले? देखलू, शौक लागल है, दू ना पैसा। नहि यऽ हमरा संग पैसा। ओहि दिन भैया कहने रहियै दसम दिन तऽ देने रहू ने 50 गो रुपया निकालि कऽ। हँ? तऽ हम आइ कोनो खाय लेल मांगे छी? मछली लेल ना। हमरा पास जिंदा एगो जिंदा मछली रुपैआ नहि ताजा यऽ। ताजा हमरा मछली। पास 1 रुपैआ नहि यऽ। हम आब अपने घरसँ तंग आबि गेल छी। आ बुझलहुँ बेच ने? देते तऽ नीक होता है। बेच देतै, बेच देतै। हम तऽ कहै छियै बेच दू, किछु भी हँ, तऽ करू। अहाँके तऽ हमरा इहे कोन काज लागैत यऽ? रहे, माने हमर कनिको शौक माने होइए तऽ नहि अहाँ कथी पर शौक यऽ? कथी पर अहाँके शौक यऽ, से कहू ने। हँ? कथी पर मे शौक? अहाँके माने हम लायब तऽ अहाँ नहि खेबै? नहि अहाँके खेबै? काम आइ ओएह देखियौ, ओएह माछ जे मारै छै मलहा सब, ओहिमे देखियौ कतबीटा बच्चा सब छै। हँ, तऽ जइयौ, कत है तऽ मारे। माछ जे मारै छै तखन देखियौ ने कतबीटा बच्चा छै। हँ, लेकिन अहाँ एते टाके गधा, एते टाके भऽ गेलियै, लेकिन अहाँ कहै छै कतहु काम करैके जायके। हँ। हँ, तऽ आब ई मामला है ना कि माने हमरा काम के फेरा में छियै। हँ, तऽ ऐसे हमरा की? पैसा नहि दै छियै। रहब नहि तऽ रहब ने। अहीं पर दोसरके तेसरके देखबै छियै। हँ, उदाहरणमे तऽ अखन अहाँ देखियौ, माछ जे मारै छै ओसभ, ओहो सब कमाइए दुआरे करै छै। ओहो सब पेटे हँ, तऽ दुआरे ओकर तऽ करै अपन छै। पोखरि है तऽ मारे। हँ ने? ओकर तऽ अपन पोखरि है। हँ, अपन पोखरि छियै, अपन पोखरि। अहूँ केहन बापके कहलियै जे अहूँ लेल पोखरि जैता खुना कऽ? हँ, कहितियै बापके जे हमरो लेल पोखरि खुना कऽ हँ, जा। नहि देबै ने? हम नहि खूब देबै ने माछ पैसा? खायब। नहि देबै ने? कतऽसँ देब हम यौ? हँ, आब कतऽसँ कोनो देब? काम नहि करै, कोनो काम नहि करै। अहाँ नहि काम कऽ देब ने तऽ हमर काम नहि हैत। हँ, अहाँ आयब, हम परसि कऽ देब खाइ लए, परसि भैया कऽ देब। हँ, तऽ थारी भैया जब थारी पैसा दे तऽ राखि लै छी चोरा के। तऽ भैया दै आ छै जब भी हमरा लेल दै मछली छै के कि लेल अहाँ कहै दै छी तऽ अहाँके हँ? बस शौख लागल। कतऽसँ माछ खुआएब? हँ? अहाँ तऽ शौखे नहि है तऽ कथी हँ, खायब? नहि कथी यऽ हमरा खायब? शौख नहि यऽ। खायब खाली दालि भात। नहि यऽ दालि भात शौख। सब। हमरा जतबे रहत ततबे ने चलब हँ, ने। जाउ, नहि देबै ने? जाउ, आज से हम हँ। कोनो काम नहि अरे, करब। नहि कऽ देब अहाँ काम हमरा।